शिक्षा मंत्री जे स्वयं मिथिला क्षेत्रसँ अबै छथि, समस्तीपुरके सरायरंजन विधानसभा सीटसँ ओ जीत कऽ अबै छथि, विजय कुमार चौधरी, एहिसँ पछिला कार्यकालमे ओ विधानसभा अध्यक्ष छलथि हेँ। काल्हिखनी जहन ओ बाजऽ लगलथि, ओ विधायक सबके जे सवाल छलै ताहिपर जे जवाब देबऽ लगलखिन तऽ ओहो मैथिली बाजऽ लगलथि। मुदा हुनकासँ एकटा अज्ञानतावश, या हमरा कहि सकै छी जे ओ प्रिपरेशन हुनका नहि छलनि हेँ, एकटा भूल भेलनि जे ओ कहलखिन जे विद्यापति जे छै से देवनागरीमे लिखैत छलाह हेँ। सर्वथा गलत। एहि चीजके जे छै से बिल्कुल हमसब एहिठामसँ खण्डित, बिहार विधानसभाके सामनेसँ शिक्षा मंत्रीके बातके जे छै से खण्डित कऽ रहल छी सार्वजनिक रूपसँ। कारण एहि दुआरे जे विद्यापति 3 भाषामे लिखैत छलाह हेँ, जे भाषा छलैए संस्कृत, अवहट्ट और मैथिली। बिहार के शिक्षा मंत्री हुनका एहि चीज़के कमसँ कम एहि वीडियोके माध्यमसँ बुझबाक चाही और रेक्टिफाई करबाक चाही अपन गलतीके जे छै से। चूँकि बिहार विधानसभामे ओ चीज़ बजलखिन हेँ, जे बजलखिन ओ विधानसभाके रिकॉर्डमे गेलैए, तैँ हुनका जे छै से एहि बातके माफ़ी मंगबाक चाहियनि कि विद्यापति देवनागरीमे रचना करैत छलथि हेँ। बिल्कुल विद्यापति देवनागरीमे रचना नहि करैत छलथि हेँ। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन पटना विधानमंडल के सामने से, अर्थात ई बिहार विधानसभा छै और एहिठाम 23 फरवरी 2021, अर्थात ओ एकटा ऐतिहासिक दिन छलैए और ओहि ऐतिहासिक दिनमे हमरा सबके ई बुझना जाइत छल जे हमरा सब बिहार विधानसभामे नहि अपितु मिथिला विधानसभामे ठाढ़ छी वा मिथिला विधानसभाके देख रहल छी। निश्चित रूपसँ ई एकटा एहन ऐतिहासिक क्षण छलैए जे क्षणसँ बिहार विधानसभासँ कतहु ने कतहु मिथिला विधानसभाके जे दृश्य छै या जे स्थिति भऽ सकैत छै से कतहु ने कतहु परिलक्षित होइत जे छै से हमरा सबके देखना गेल। 2014सँ हम एकटा चीज लगातार कहैत आबि रहल छियै अपना तमाम इंटरव्यूमे, चाहे कोनो विधायक या कोनो सांसदके सङ्गे जे हमर सबके बातचीत होइत अछि जे की चुनावके बाद अहाँ सब मैथिलीमे शपथ लेब। बिल्कुल ई संख्या जे छै से 2003 के बाद जे छै से जहियासँ ई 8म अनुसूचीमे मैथिलीके जगह भेटलै ताहिके बाद इक्का दुक्का करैत करैत जे छै से खास कऽ 2020 के जे विधानसभा चुनाव छलै बिहार विधानसभा, ताहिमे शपथ ग्रहण करैवला 16टा विधायक होइत छथि और ओहिमे एकटा और ऐतिहासिक दिन होइत छै और ओ दिनके शुरुआत करैत छथि राजनगरसँ भारतीय जनता पार्टीके विधायक डॉक्टर रामप्रीत पासवान, जे बिहार कैबिनेटमे मंत्रीके रूपमे मैथिलीमे शपथ लैवला पहिल व्यक्ति बनैत छथि। तकरा बाद हुनके पद चिन्ह पर चलैत दोसर मंत्री के रूप में जीवेश कुमार जे छै, जे जाले दरभंगा से विधायक छथि, ओ शपथ लै छथि मंत्री के रूप में। पहिल विस्तार होइत छै और पहिल विस्तार में जे छै से संजय जी, संजय कुमार झा जे बिहार विधान परिषद के सदस्य छथि, ओ शपथ लै छथि मंत्री के रूप में और हुनके पद चिन्ह पर चलैत और हुनके पद चिन्ह पर चलैत सहरसा से भाजपा के विधायक आलोक रंजन सेहो मंत्री के रूप में जे छै से शपथ लैत छथि। हालांकि पाग दोपटा जे छै से तऽ बहुत बेर पहिरैत या पहिरायल जाइत विधानसभामे हमरा सब देखैत रहलियै, मुदा जाहि तरहें मिथिला मैथिलीके प्रचार प्रसार भऽ रहल छै वा कही जाहि तरहें जनप्रतिनिधि सबसँ सवाल जवाब कयल जा रहल छनि, ओहिके बाद जे छै से कतहु ने कतहु हुनको लोकनिमे एकटा कर्तव्य या दायित्वके बोध जे छै से जागृत भऽ रहल छनि और ओकरे ई परिणाम छै जे वर्तमान विधानसभामे 4-4टा मंत्री जे छै से मैथिलीमे शपथ लैत छथि। उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद माथ पर मिथिला पेंटिंगसँ सजल पाग, सुसज्जित पागके लऽ कऽ जे छै से शपथ ग्रहण करैत छथि। मुदा एक बेर फेरसँ हमरा सब 23 फरवरी 2021 के दिस आबै छी। ओहिसँ पहिले सहयोगीके कहबनि जे कनि एहि दृश्यके जे छै से बढ़िआँसँ देखाबथि और एहिके बाद जे छै से हमसब बातचीत एहि अपन आगाँ करैत छी जे 23 फरवरी 2021 के जे दिन छै ओहिमे मैथिली भाषाके प्राथमिक शिक्षामे जे छै से मैथिली भाषाके शामिल केनाइ या ई कहल जाय कि प्राथमिक स्तर पर मैथिलीके माध्यमसँ जे छै से शिक्षा देबाक और अपन जे मैथिलीके जे लिपि छै, तिरहुता कहिए या मिथिला अक्षर कहिए, तकर संवर्धन और ओकर जे छै से प्रचार प्रसार करबाक लेल विनोद नारायण झा जे छै से ठाढ़ होइत छथि। मैथिलीमे हुनकर बातचीतके बाद बिस्फीसँ विधायक हरिभूषण ठाकुर बचौल और ओहिके बाद जे छै से अरुण शंकर प्रसाद जे कि खजौलीसँ भाजपा विधायक छथि ओ अबैत छथि आओर एकके बाद एक जे छै से मैथिलीमे सम्बोधन होइत छै। ओहिसँ पहिले संजय सरावगी आओर मिश्री लाल यादव जे छै सेहो एहि बातचीतके आगाँ बढ़ाबैत छथि। हालाँकि हुनका लोकनिक जे भाषणके जे माध्यम रहैत छनि ओ हिन्दी होइत छनि, मुदा प्राथमिक शिक्षा मैथिलीके शामिल करेनाइ या प्राथमिक स्तर पर जे छै जे मैथिलीके पढ़ौनी होइ कक्षा 1सँ आओर मिथिला अक्षरके जे संवर्धन होइ तब तकरा पर लगातार बातचीत होइ छै। एक दिस बिहार विधानसभा कतौ ने कतौ मिथिला विधानसभा बनल छलै, तऽ दोसर दिस जे छै से बिहार विधान परिषदमे प्रेमचंद्र मिश्र जे कांग्रेसके खातासँ बिहार विधान परिषदके सदस्य छथि अर्थात MLC छथि, ओहो एहि बातके आगाँ रखैत छथिन। निश्चित रूपसँ ई एकटा जे छै से नया शुरुआत भऽ रहल छै, एकटा नव मैथिल एराके अर्थात नव एकटा मिथिला मैथिलीके एहिठामसँ हम कहि सकै छी जे जन्म भऽ रहल छै। मुदा ई एना नहि भेलैए। लगातार सवाल जवाब आओर खास कऽ जखन कोनो सांसद या जखन कोनो विधायक मैथिलीमे या फेर विधान पार्षद शपथ लैत छलथि हेँ, ताहिके बाद हमही मैथिल सब जे छै से एकटा नमहर नेक्सस जे सोशल मीडिया पर चलि रहल छै ओ हुनका लोकनिके ओ हमरा सभक रिपोर्ट देख कऽ मखौल उड़ेनाइ शुरू करैत छलथि हेँ जे मात्र विधानसभामे मैथिलीमे शपथ लऽ कऽ की हेतै। लेकिन आइ ई ओकरे परिणाम छै जे 102, 216 आओर ओहिके बाद जे छै से मंत्री पदक रूपमे अगर केओ शपथ लैवला पहिल मैथिल होइत छथि तऽ ओ डॉक्टर रामप्रीत पासवान होइत छथि। ई जानि सकै छियै जे मैथिली जे छै से कतऽसँ निकलि रहल छै आओर मैथिली केना प्रचारित प्रसारित भऽ रहल छै। एहिमे जरूरी छै जे संवेद स्वरमे जे छै से अपन आवाजके बुलंद केनाइ। मुदा अपना ओहिठाम तऽ ई बात छै जे कन्हा कुकुर मारै तिरपित, अगर मैथिलीमे शपथ लेला तऽ हुनके जे छै से टांग खिंचनाइ शुरू करियौन। अगर हम तमाम सांसदसँ अगर ई जाकऽ पूछैत छियनि जे की अपने मैथिलीमे शपथ लेब तऽ ओहिपर जे छै से ट्रोल बन कयल जाइ छै, मीम बनायल जाइत छै। मुदा देख कऽ प्रसन्नता भेल जे जे लोकनि मखौल उड़ाबैत छलखिन हेँ, जे लोकनि ट्रोल करैत छलखिन हेँ, सेहो सब काल्हिखनी प्रसन्न छलाह हेँ। जरूरत छै जे किशनगंजसँ लऽ कऽ शिवहर आओर मधुबनीसँ लऽ कऽ वैशाली तक मैथिली अनुगुंजित होइ आओर मैथिलीके यशगान, मैथिलीके जे जयगान छै ओ अहिना जे छै से गुंजयमान भऽ कऽ एकटा नव रूप लै। सबसँ बड़का बात हमरा अहाँके बुझऽ पड़त जे 2003 मे जखन श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी मैथिलीके अष्टम अनुसूचीमे जगह दै छथिन तऽ ओहिठामसँ एकटा नया इतिहास लिखा जाइत छै आओर ओ इतिहास ई छै जे जाहि भाषाके या जाहि राज्यके कोनो भाषा संवैधानिक दर्जा प्राप्त करै छै ओहि भाषाके ओहि राज्यमे द्वितीय भाषाके दर्जा जे छै से स्वतः देल जाइत छै। मुदा पछिला 18 सालसँ एहि विधान परिषदमे, एहि विधानसभामे बैस कऽ मुख्यमंत्री नीतीश कुमार आओर ओहिमे किछु समय जे छै से लालू राबड़ीके सेहो, आओर चाहे ओ NDA के सरकार रहल होय या फेर महागठबंधन के सरकार रहल होय, ई दुनू पार्टी के लोग 18 सालसँ कुंडली मारि कऽ बैसल छथि आओर मैथिलीके एहिठाम द्वितीय राजभाषाक दर्जा नहि भेट रहल छै। द्वितीय राजभाषाक दर्जा नहि भेटलाके कारण सबसँ बड़का जे घाटा छै ओ ई छै जे पढ़ौनीके स्तर जे छै या प्राथमिक स्तर पर मैथिलीके शिक्षा नहि भऽ पाबि रहल छै। अगर तमाम स्कूलमे अगर मैथिलीके शिक्षक बहाली हेतै तऽ किशनगंजसँ लऽ कऽ शिवहर आओर मधुबनीसँ लऽ कऽ वैशाली तक कमसँ कम हम जे मिनिमम संख्या बता रहल छी ओ 1 लाख शिक्षकके नियुक्ति हेतै। आइके डेटमे नहि तऽ भारतमे कोनो प्राइवेट निजी कंपनी छै आओर नहि कोनो सरकारी संस्थान छै जे एक बेरमे 1 लाख जॉब प्रोड्यूस करतै। एहिठामसँ एकटा चीज आओर बुझऽ पड़त जे अगर ओ नौकरी होइ छै तऽ बिहार सरकारके जे वर्तमान जे मापदंड छै ओहिके अनुसार 50% आरक्षण महिलाके जेतै। ओहिके बाद ओहिमे SC, ST, EBC, OBC तमाम तरहक जे छै से सबके ओहि रोस्टर, ओहि कोटासँ सबके नौकरी भेटतनि। अगर 1 लाख आदमी मैथिलीसँ रोजगार पबै छै तऽ ओकर अगिला जेनरेशन जे छै से 1 लाखसँ 5 लाख तक ओ मैथिलीमे रोजगार तलाशबाक जे छै से तैयारीमे जुटि जेतै। ई कोनो झा, मिश्रा, ठाकुर, सिंह, राय, कामत, चौधरी, पासवान आओर जे केओ गोटा होइत, राम होइत, सदय होइत, सभक घरसँ बच्चा निकलि सकैत छै। आओर कही जे हुनका सभक घरसँ बेसी निकलि सकैत छै बनिस्पत कि कोनो झा, कोनो मिश्र, कोनो श्रीवास्तव या कोनो जे छै से सिंह होइत, कोनो ठाकुर होइत। एहिपर मैथिलके विचार करऽ पड़तै। कारण एहि दुआरे चाहे ओ बेगूसरायके मैथिली होय या किशनगंजके सूर्यापुरी जकरा कहल जाइ छै, चाहे ओ कोसीके इलाका जकरा बना देल गेलैए, जकरा सहरसा सुपौल पूर्णिया कहि कऽ कोशिकांचलमे विभक्त कयल जाइ छै, या फेर जकरा जे भागलपुरके जे मुंगेरके जे अंगिका अंगिका कहि कऽ ओकरा अंगिकांचल बनायल जाइ छै, या फेर सीतामढ़ी शिवहर आओर मुजफ्फरपुरके लऽ कऽ जे छै से ओकरा बज्जिकांचल बनायल जाइ छै। जरूरी छै जे षड्यंत्रके तोड़बाक आओर जरूरत छै जे ओहि चीजके बुझबाक जे केना 1 लाख रोजगारके जे छै से बहुत षड्यंत्रके तरह रोकि कऽ राखल गेल छै। हालांकि शिक्षा मंत्री जे स्वयं मिथिला क्षेत्रसँ अबै छथि, समस्तीपुरके सरायरंजन विधानसभा सीटसँ ओ जीत कऽ अबै छथि, विजय कुमार चौधरी, एहिसँ पछिला कार्यकालमे ओ विधानसभा अध्यक्ष छलथि हेँ आओर हुनका विधानसभा अध्यक्षके कार्यकालमे हुनका सङ्गे हमर मैथिलीमे एकटा इंटरव्यू भेल छल जे काफी वायरल भेल छलै आओर ओ हुनकर पहिल मैथिली इंटरव्यू छलनि हेँ। आओर काल्हिखनी जहन ओ बाजऽ लगलथि, ओ विधायक सबके जे सवाल छलै ताहिपर जे जवाब देबऽ लगलखिन तऽ ओहो मैथिली बाजऽ लगलथि, मुदा हुनकासँ एकटा अज्ञानतावश या हमरा कहि सकै छी जे ओ प्रिपरेशन हुनका नहि छलनि हेँ, एकटा भूल भेलनि जे ओ कहलखिन जे विद्यापति जे छै से देवनागरीमे लिखै छलाह हेँ। सर्वथा गलत। एहि चीजके जे छै से बिल्कुल हमसब एहिठामसँ खण्डित बिहार विधानसभाके सामनेसँ शिक्षा मंत्रीके बातके जे छै से खण्डित कऽ रहल छी सार्वजनिक रूपसँ। कारण एहि दुआरे जे विद्यापति 3 भाषामे लिखै छलाह हेँ, जे भाषा छलैए संस्कृत, अवहट्ट आओर मैथिली। बिहारके शिक्षा मंत्री हुनका एहि चीजके कमसँ कम एहि वीडियोके माध्यमसँ बुझबाक चाही आओर रेक्टिफाई करबाक चाही अपन गलतीके जे छै से। चूँकि बिहार विधानसभामे ओ चीज बजलखिन हेँ, जे बजलखिन ओ विधानसभाके रिकॉर्डमे गेलैए, तैँ हुनका जे छै से एहि बातके माफी मांगबाक चाहियनि कि विद्यापति देवनागरीमे रचना करैत छलथि हेँ। बिल्कुल विद्यापति देवनागरी में रचना नहीं करैत छलथि हेँ। 1350 से 1440 तक के जे कालखंड विद्यापति के मानल गेलनि हेँ, ताहि टाइम में देवनागरी नहीं, ओहि टाइम में हमरा सब जे पांडित्य परंपरा छै, चाहे ओ ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय या कामेश्वर सिंह संस्कृत विश्वविद्यालय में अगर हम सब जाइ और ओहिठाम जे हस्त पांडुलिपि या अलग अलग जे विद्यापतिक जे पांडुलिपि छनि ताहिमे कतहु देवनागरी नहि भेट सकैत अछि। या फिर अगर शिक्षा मंत्री एहि बात के तस्दीक करैत छथि और विधानसभा के रिकॉर्ड में एहि चीज के दैत छथिन जे नहि विद्यापति के लेखनी देवनागरी छलनि हेँ, तऽ हुनका ओ पांडुलिपि जे छै से कमसँ कम आनि कऽ विधानसभा के पटल पर रखबाक चाहियनि और एहि चीज के प्रमाणित करबाक चाही जे विद्यापति जे छै से मैथिली में लिखैत छलथि हेँ। जे हो, मुदा आब समय आबि गेल छै जे कमसँ कम अपन जनप्रतिनिधिके जे छै से सहयोग करियौ। अगर ओ 16 गोटा मैथिलीमे शपथ नहि लैतथि तऽ कोनो रामप्रीत पासवान, कोनो जीवेश कुमार, कोनो संजय कुमार झा आओर कोनो आलोक रंजन जे छै से मंत्रीके रूपमे मैथिलीमे शपथ लेबाक हौसला हुनका सबके अन्दरसँ नहि अबितनि। निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा सुखदगर समय छै आओर एहि समयके जे छै से हमरा सबके सदुपयोग करबाक चाही। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा और सरोज मिश्र के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बिहार विधानमंडल, पटना।